हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव। नाम अहाँ के सुनै छी महादेव, अहाँ छियै त्रिभुवन नाथ यौ, हमरा सन पापी के महादेव कहिया करब उद्धार यौ, कहिया करब उद्धार यौ। विश्व कल्याणार्थ ध्यान देवे, श्री श्री 1008 मिथिला कोटि पार्थिव शिवलिंग पूजा समिति कोपाही प्रखंड सुरसंड सीतामढ़ी के तत्वावधान में एक दिवसीय 1.25 करोड़ पूजन एवं हवन महोत्सव, जे कि अपने लोकनि के मिथिला के हृदय स्थली ग्राम कोरियाही प्रखंड सुरसंड जिला सीतामढ़ी में 10 नवंबर 2024 रविवार नेपाली 25 गते के होबय जा रहल अछि। ताहि में अपने समस्त मिथिलावासी से आग्रह अछि कि एहि कोटि पार्थिव शिवलिंग पूजन में शामिल भ क बाबा भोलानाथ के आशीर्वाद प्राप्त करी, यज्ञ के सफल बनाबी और अपन अपन जीवन के सफल बनाबी। याद रखबे, एक दिवसीय 1.25 करोड़ पार्थिव शिवलिंग पूजा एवं हवन के साथ रुद्री पाठ एवं रुद्राभिषेक। श्री श्री 1008 1.25 करोड़ पार्थिव शिवलिंग पूजा समिति कोरियाही, पूजा स्थल दयाल बाबा दुर्गा मंदिर के प्रांगण में, कोरियाही प्रखंड सुरसंड जिला सीतामढ़ी। मिथिला के धरती पर पांचम बेर, याद रखबे, मिथिला के धरती पर पांचम बेर 1.25 करोड़ पार्थिव शिवलिंग पूजा एवं हवन संगहि रुद्री पाठ और रुद्राभिषेक कोरियाही के दयाल बाबा दुर्गा मंदिर के प्रांगण में राखल गेल अछि, जे कि कार्तिक शुक्ल पक्ष अक्षय नवमी दिनांक 10 नवंबर 2024 रविवार नेपाली 25 गते के प्रस्तावित अछि। एहिमे समस्त मैथिल समाज, मिथिलावासी एवं समस्त मिथिला कांवरिया संघ से आग्रह जे पूजा में भाग ल क पूजा के सफल करी। अपने सब लोकनि जानै छियै, हम सब केओ जानि रहल छियै जे मिथिला के धरती पर पांचम बेर, मिथिला के धरती पर पांचम बेर, जेनाकि प्रथम जनकपुर धाम में, दोसर सौराठ सभा गाछी में, तेसर बेर मुक्तेश्वर स्थान देवहार में और चारिम बेर उच्चैठ भगवती स्थान में संपन्न भेल अछि और पांचम बेर अपने के कोरियाही ग्राम के दयाल बाबा दुर्गा मंदिर के प्रांगण में 10 नवंबर 2024 के प्रस्तावित अछि। ताहि में अपने समस्त मिथिला समाज के भाई बहन से आग्रह जे एहि कार्यक्रम में शामिल भ क एहि यज्ञ के सफल मनाबी, बाबा भोलानाथ के आशीर्वाद प्राप्त करी और अपन अपन जीवन के सफल बनाबी। विशेष जानकारी के लेल अहाँ एहि नंबर पर संपर्क क सकै छी। अध्यक्ष छथि फीरन झा जी, हिनकर मोबाइल नंबर छनि 90 60 62 24 22। सचिव छथि तरुण कुमार झा जी, हिनकर मोबाइल नंबर छनि 91 10 92 96 83। कोषाध्यक्ष छथि भवेश झा जी, हिनकर मोबाइल नंबर छनि 94 308 0 86 85। हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव। सुनै छलियै भोला।